के पात पर उगेलन सूरज मल झाके झुके। हे करेलू छठ बारतिया से केकरा लागी। हे करेलू छठ बारतिया से केकरा लागी। हमरो जे स्वामी कवन ऐसन स्वामी से उनके लागी। हमरो जे स्वामी कवन ऐसन स्वामी से उनके लागी। हे करेली छठ बरतिया से उनके लागी। हे करेलू छठ बरतिया से उनके लागी। केलवा के पात पर उगेलन सूरज मल झाके झुके। केलवा के पात पर उगेलन सूरज मल झाके झुके। हे करेलू छठ बरतिया से केकरा लागी। हे करेलू छठ बरतिया से केकरा लागी। रोजे बेटावा कवन ऐसन बेटावा से उनके लागी। हमरो जे बेटावा कवन ऐसन बेटावा से उनके लागी। हे करेली छठ बरतिया से उनके लागी। हे करेलू छठ बरतिया गेदा इनको किया नहीं चला पकड़ दे तो। आराम से आराम से आराम से जाओ, आराम से आराम से आराम से। हे छठी मैया, कितने बार के मुसीबत दऽ देलकै हिनका। चलो आराम से चलू ना। चल आराम से ठीक से चलू, ठीक से कनी चलू। हाथ धो लियो हिनका, हाथ हाथ धो लियो हिनका। नहीं चलो, अरे कने तो चलू घाट तक, घाट पर बैसा। माई के केला बाबा काई दे ओई पर सुगा मीरा राय, ओई पर सुगा मीरा राय। मारा बउरे सुगा बाबा से सुगा गिरे मुर छाय, सुगा गिरे मुर छाय। छठी माई के गेहूँ धोई दे ओह पर सुगा मीरा राय, ओही पर सुगा मीरा राय। मारा बहुरे सुगा बाधानु से सुगा गिरे मुर छाय, सुगा गिरे मुर छाय। ठीक से कनिया, ठीक से आराम से चलो, ढुलका है जगह, ढुलका है, आराम से चलो। हे छठी मैया, इनकर कष्ट हर लेबे। हे छठी मैया, इनकर कष्ट हर लेबे। अहाँके महिमा अपना पार या। अहाँके लिए जे छै भक्त छठ व्रत जे करैया बहुत, उनका पर अपन कृपा बरसेबे और इनकर जे छै कष्ट दूर करबे। हे छठ मैया, हे छठी हे मैया, दिनकर दीनानाथ, हे छठी मैया। पवनौतर के बस से चलू, आबि गेलै कनके दूर बस छै। आब किछु दूर कमे दूरी छै, आब घाट आराम से, ढुलका जगह है, आराम से चलो। जय हो छठी मैया की जय हो। हे भगवान, जय छठी मैया। केहन दुख हमरा देने या। हे छठी माँ, केकरो कहू नहि जाय ना कोई मिट सकैया। सुन छठी माई मोर बिनतिया हो, असिया पुराना हो। सुन छठी माई मोर बिनतिया हो, असरा पुराना हो। लाज बचावा छठी मैया हो, असरा पुराना हो। लाज बचावा छठी मैया हो, असरा पुराना छठी माई मोर बिनतिया हो, आसिया पूरन हो। लाज बचाया छठी मैया हो, आसिया पूरन हो। कनिया बौआ के बैसा अथी कनि बनेलकै ना, घेरा रखे वाला ढंग से एकदम बना देते बढ़िया तरीका से। हे छठी मैया, चलू रखू बढ़िया तरीका से रखू। और इनकर कष्ट हरबै हे माँ। देखियो दम घुट रे। कोना नहीं अहाँ के लग गाना गाना ना वहाँ पे गाना ना बढ़िया। अहीं दुआरे त हम छठ व्रत करल, अहीं दुआरे छठ व्रत करै छी ना, और अहीं जे नहीं एबै तऽ केना होतै? हाँ, अहीं के कबला नहि कर रहल छी हम छठ व्रत। अहीं कहै छी हमरा कैला लऽ करियो हे छठी मैया, इनका पता करियो, हिनकर दुख उबार करियो हे छठी मैया। जय छठी मैया, जय हे छठी मैया। भौजी चिंता नहीं करू, अरे छठी मैया सब देखे छथिन, जरूर दुख हरथिन अहाँके, जरूर। अहाँ तऽ पबनौती छियै आ हुनका व्रत केन छी, जरूर दुख हरत अहाँके, जरूर। सच्चा हृदय से सच्चा मन से पूजा करू हुनकर, हाथ उठाउ। यह आस और विश्वास लगे तो छठी मैया के हम व्रत करे छी हाँ कि एक न एक दिन छठी मैया हमर पुकार जरूर सुनथिन। अरे सबके सुनै छथिन तऽ। सच्चे मन से लगन से जे छै छठी मैया के पुकार करबै, छठ मैया बहुत दयालु छथिन आ वो जरूर पुकार सुनथिन। अरे जब अंधन के आँख आ कोरियन के काया दै छथिन आ निर्धन के माया, तऽ जरूर सबके सुनथिन छठी मैया दिनकर दीनानाथ, जरूर। कहलिए बौआ, इनकरो कष्ट जे छै जरूर हरथिन छठ मैया, कियाकि छठ भऽ मैया गेल, के लागि पर्व गेल उधर। बढ़िया से अगरबत्ती जलाबा, माचिस का है? हैया भैया, लाबा ना माचिस, अगरबत्ती लगाबा ओहिमे, हिनका लगाबा। ना नीक जकाँ बैसा दियौ कतौ, बुझलियै? आ अहाँ अपना छठी मैया पर ध्यान लगैयौ, हिनकर दुख जरूर हरथिन छठी मैया, जरूर। मनसुखा भैया सलाई कहाँ छै? लाइटर हलो ना। अच्छा, ठीक छै। सलाई ले ले, बिसरि गेलियै घर से। हे कनि टीका कऽ दै छै, लाउ भैया के कनि मैया के नाम लेके। दर्शन दियौ नया पार हे छठी मैया, दर्शन दियौ नया पार, दर्शन दियौ नया पार हे छठी मैया, दर्शन दियौ नया पार। अंधरा के आँख दिया कोरियन के काया, अंधरा के आँख दिया कोरिया के काया, हमरा के करियौ ना उधार हे दीनानाथ, दर्शन दियौ नया पार, हमरो के करियौ ना उधार हे छठी मैया। हे फटाका उटाका उमरे फोड़िया एम्हर ना, दर्शन बौआ सब फटाका सब उमरे फोड़िया पार हे दीनानाथ, एम्हर ना, हाथ नहीं जला यहाँ पर। दियौ नया पार। भऽ गेलै। बाजिन के पुत्र दिलियै निर्धन के माया, बाजिन के पुत्र दिलियै निर्धन के माया, हमरो के करियौ ना उधार हे छठी मैया, दर्शन दियौ नया पार, हमरो के करियौ ना उधार हे दीनानाथ, दर्शन दियौ नया पार, दर्शन दियौ नया पार हे छठी मैया, महिमा तोहार अपरंपार, दर्शन दियौ ना तोहार हे छठी मैया, महिमा तोहार अपरंपार। जोर से बोलू छठी मैया की जय। छठी मैया की जय, जय। जय। हे छठी मैया, सबके पुकार अहाँ सुनै छी, हमर दुख किया है, कहिया हरबै, कहिया हमर दुख हरब, कहिया हमर घर वाला के ई बीमारी से मुक्त करब, कहिया एक बार अहू अपना पर नजर फेरू माँ, एक बेर अहूँ हमरा पर नजर फेरू। नहि कानू भौजी, हुनका शरण मे आबि गेल छियनि, जरूर सुनथिन हे पुकार। छठी मैया, जरूर हिनकर सुनथिन महिमा पुकार। अपरम्पार। हे छठी मैया। और ये अबला के पुकार सुनियो, इनकर घर वाला के जे भी कष्ट छै ओ कष्ट हरियो। हे राना मैया, शरण मे अहाँ के महिमा, अहाँ के चरण में हम सब आयल छी। आई इनकर कष्ट हरियो, इनकर कष्ट हरियो। हे छठी मैया। ये कनिया, छठी मैया के गोहार करियौ, हिनकर तबियत जरूर ठीक होतै। की भेल अहाँ के यौ? ए टोकुर रे, टोकुर रे। हे भगवान, ज्यादा खराब होतै। कुछ नहि हेतै भैया, कुछ नहि हेतै। इनकर तबियत ज्यादा खराब भऽ रहल छै, ज्यादा तबियत खराब भऽ रहल छै। भौजी गीत उठाओ छठी मैया के, एकटा लगाओ गुहार। कुछ नहि हेतै भौजी, कुछ नहीं होते। अहाँ टेंशन नहि लिअ, कुछ नहि हेतै। कुछ नहीं होते यहाँ के, कुछ नहीं होते। ला। जय हो छठी मैया। जय छठी मैया, जय दिनकर दीनानाथ। हे मैया, हुनका दरबार मे हे छठी मैया, हे दिनकर दीनानाथ, सब दुखियारन के दुख हरियो मैया। हे छठी मैया, हे दीनानाथ, जते दुखियारन छथिन सबके दुख हरि लियौ, सबके दुख हरि लियौ। जते पबनौतन छथिन सबके दुख हरि लियौ। जय छठी मैया। सोना साट पनिया हो दीनानाथ, हे घूमै छा सनसार, हे घूमै छा सनसार। आज आनन्दिना उगै छ हो दीनानाथ, आहो भोर भिनसार, आहो भोर भिनसार। आजु के दिनमा हो दीनानाथ, हो लागल यति देर, हो लागल यति देर। बाट में भेटिया गेल गे अबला, एकटा कोरिया पुरुष, एकटा कोरिया पुरुष। काया बानी आइते गे अबला, हे लागल एती देर, हे लागल एती देर। कनिया, तबियत जे छै और बढ़ि रहल हन। यौ हे छठी मैया, हे हे छठी छठी मैया। मैया, इनकर कष्ट हरियो। की भेल एकरा? देखियौ इनकर जे छै तबियत, हिनकर तबियत तऽ ज्यादा खराब भऽ रहल। घर लऽ जाइ छी एकरा, यहाँ पे रहतै तऽ ठीक, नहि तऽ जाय दियौ बौआ, घर लऽ जाइ। हँ भौजी, ठीक संतरा संतरा हँ भैया, ठीके कहै छै, ठीके कहै छै। छठी मैया के मैया के हाथ ध्यान लगैयौ। जरूर यौ बौआ, हमहूँ जेबै हिनकर साथ। अहाँ छठ, हम अकेले केना अहाँ छोड़ि दियौ? पूजा करू यहाँ भौजी, हम पहुँचेने आबै छी। छठ मैया के छै दीदी, केना रहतै घर पर अकेले? जाइ छै सब छठ मैया पर छोड़ि दियौ, किया की हिनकर महिमा यऽ। भौजी, अहाँ चिंता नहि करू, हम आबै छी देने। बौआ यौ, हाँ भौजी। सम्भालि के कनि रखबै, अहाँ से देखभाल करबै। हाँ भौजी, हम ठीक सब है। आबि रहली हन। ठीक है। कनिया, चिंता नहि करू। ठीक छै भौजी, हम पहुँचेने आबै छी। ठीक छै, ठीक बौआ यौ। की भेल भौजी? नहि लऽ के जाउ ने, अथी रह दियौ ने। भौजी, यहाँ तबियत आर खराब भऽ जेतै, हम घर नहि आबै छी। अहाँ छठी मैया के ध्यान लगैयौ, हुनकर तबियत जरूर ठीक होतै। अहाँ ध्यान लगैयौ छठी मैया की। जय हे छठी मैया। जय हे छठी हे छठी मैया, एक अबला के पुकार सुनी, पुकार सुनी। जय दीनानाथ, जय दिनकर दीनानाथ, जय दिनकर दीनानाथ, जय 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 दिनकर जय जय दिनकर दीनानाथ, जय छठी मैया। ला और सामान सब दिया, हाथ उठाबै छी। ई नारियल राख, ला आ ओ दिया चनेरा, ई दिया कोनिया दिया। दियौ कनिया, दियौ। ला। जय हो छठी मैया। जय छठी, जय। लिया रख। उने घेरा नहीं, घेरा नहीं, घेरा नहीं, घेरा नहीं। ई ला। जय छठी मैया। आठई कठ के पोखरिया, लाओ। काचई बस के बहंगिया, बहंगी लचकता जाय, बहंगी लचकता जाय। बनू ना बालमोजी का हरिया, बहंगी घाटे पहुँचा, बहंगी घाटे पहुँचा। आजू के दिन हो दीनानाथ, हो लागल एती देर, हो लागल एती देर। बाट में भेटिया गेल गे अबला, एकटा अन्हारा बौआ मंगरुआ लोटा लेला। एकटा अन्हारा पुरु अखिया दियाई ते गे अबला, हे लागल एती देर, हे लागल एती देर। बाट में भेटिया गेल गे अबला, एकटा बाझिनिया, एकटा बाझिनिया। बालक दियाई ते गे अबला, हे लागल एती देर, हे लागल एती देर। कन्या ई सब सैत आ तहन चल। चलू अपनो सब। हाँ दीदी, हाथ तो उठ गेलै। हाँ, उठि हमरा गेलै ना। तो हमर घर वाला घर पर अकेले हाँ हाँ छथिन। छठी मैया से हुनका जे रहै छै के चाही ना, अहाँ के केला छोड़ि के आबि गेलियै? कनिया भौजी सब ठीक है, चलू ना। हाँ ए कनिया, लिया। छठी मैया के प्रणाम करू। आ उनका पर भरोसा रखू, छठ मैया पर भरोसा रखू, कियाकि उनका में जे छै बहुत शक्ति छै। अन्हरा के आँखि देलकै, कोढ़िन के काया आ बाँझिन के जहन पुत्र देलखिन, तऽ अहाँके दुल्हा के कष्ट किया नहि हरथिन? जरूर जरूर हरथिन, हरथिन। जरूर हरथिन। लिया चल। आ चलू। छठी मैया, जय हो छठी मैया। हमरो कष्ट हो मैया। हे छठी मैया, हिनकर घर वाला के कष्ट हरि लिए। जय हो छठी मैया। जय हो छठी मैया। चलिए लऽ लिअ भौजी, चलू। हाँ चलो, गैप तो चलो। जय हो छठी मैया। ई लिया, लिया सूप लिया और चल। बोलो बोलो दिनकर दीनानाथ के जय। दियो गाना दियो बढ़िया सा दियो, वो गीत दियो, वो गीत दियो। वो राघव कहाँ गेला? आइए आइए, आबि गेलै भैया। हाँ चलो ना। चल। तो उठाओ। लऽ लिअ उखियार लऽ लिअ। आइए आइए। चल। हाँ चल। काचई बस के बहंगिया, कन्या के परसों ओते रह गेल। बहंगी लचकता जाय, बहंगी लचकता जाय। बनू ना देवर जी का हरिया, बहंगी घरे पहुँचा, बहंगी घरे पहुँचा। काटही बसले बहंगिया, बहंगी लचकत जाय, बहंगी लचकत जाय। बनू ना ससुर जी का हरिया, बहंगी घाटे पहुँचा, बहंगी घाटे पहुँचा। पेनू ना फलमोजी पियरिया, बहंगी घाटे पहुँचा, बहंगी घाटे पहुँचा। बाट हे पूछेला बाटोरिया, बहंगी किना का के जाय, बहंगी किना का के जाय। बहिन आय बहिन, सवेरे सकाले चलऽ के छै काल्हि घाट पर। हाँ तऽ अहूँ चलि आयब सवेरे सकाल। अहाँ चलि एबै हमहूँ। हाँ ठीक छै, हम सब जाइ छी। ठीक छै। कहाँ रखू भौजी सवेरे चलि आयब घाट पर। हाँ ये बुआ चलि एबै। सवेरे चलि आब, बुझलियै? हाँ चलि एबै। आंगन में राखि दू। अतऽ राखि दू छिपा कऽ। आराम से पकड़ू। कहली कि हाँ भौजी। अगर हमरा कहूँ देर भगल उठब में तऽ आबि कऽ कनि उठा देब हमरा। अच्छा कोनो बात नहीं, आ जाब आ जाब। ठीक छै? ठीक है, चलै छी। ठीक है, चल। ठीक। सुति रहल छथिन अपने। उठू ना, बाहरे में सुतबे की? चलू घर में सुत रहू। आ देखो खाना पीना नहीं खेलकै होत, देखै छियै? यौ उठू ना, ये उठू ना। उठे किया नहीं छथिन? कुछ भोजे किया नहीं छथिन अपने? यौ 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 उठू ना, यौ की भेल अहाँके? किया नहि बजै छी यौ? हमर घर वाला छोड़ के दुनिया से हमरा चलि गेल गे। या केना हमरा छोड़ के चलि गेल? या कते सुंदर घर आयल छल, आ घर पर हमर रहो नहि तकली, हमरा छोड़ के चलि गेल दुनिया से। या छठ मैया, एहन कोन भूल छल भेल हमरा से जकरा एते बड़का सजा देली? हमरा से हमर घरे वाला के दूर कर दे। ये उठो ना, या ये उठो ना। ये केकरा ला हम पावन करबै आब? कोना काम जीबै आब? या कोना काम अकेले रहबै? कुर करू कि अहाँ हमरा उठा लेलू, नहीं तो हम सुतले रह जैती आइ तऽ। आ कोना ने उठतियै रे? आँय, उठेलियै एहि दुआरे कि सवेरे सकाल घाट पर चलबै तब ने सवेरे सकाल दिया बाती बार के रखबै। आँय मंगरुआ, भोर भऽ गेलै। अरे भोर की, देखै छी दिन निकले वाला है, सब घाट पर पहुंच गेलै, अपने सब लेट भऽ गेलियै। अच्छा ठीक है, तू सब बढ़ा, हम आबै छी पीछे से। जल्दी आबू। सुनू ना, चौरा पट्टी वाली के संग कऽ लेब। के भौजी संग कऽ लेबै, अहाँ सब निकलू, आबै छी। चलू ए चलू। निकलू ना, पहिले चलू ना। चलू आबू। अहो सूरुज देवा भोर बिना सरबा, आरग केरा बेरबा, पूजन केरा बेरबा हो। बरती पुकारे देवा भोरे बिना सर बारग केरा बेरबा, पूजन केरा बेरबा हो। गाहो सूरुज देवा भेला बिना सरबा, आरग केरा बेरबा, पूजन केरा बेरबा हो। बरती पुकार देवा दुनु कल जोरबा, आरग केरा बेरबा, पूजन केरा बेरबा हो। अहाँ घबराउ नहीं, छठी मैया जरूर भैया के प्राण वापस करती ने। हे छठी मैया, चुनालाल भैया के प्राण वापस कऽ दिया। हे छठी मैया, अगर नहीं छठी मैया हमर पुकार सुनती ना तो यह गंगा जल में डूब के अपन जान दऽ देबै। नहीं भौजी, जान दऽ अहाँ के देबै। पुकार जरूर राणा मैया सुनथिन। चलू जाओ। सूरज देवा उठा सूरज भाई ले बिहान। राघव भैया, हम की भऽ गेलै? हैं? की बोले सुना? लाल लाल भैया दुनिया में नहीं रहले। भगवान, हे भगवान। बहिन, अहाँ सब तऽ कहै छलियै छठ माई के व्रत करू, अहाँके घर वाला ठीक भऽ जायत, ठीक भऽ जायत, लेकिन ठीक की होते जब हम कल साँझ में यहाँ से घर गेलो, संस्कार धऽ कऽ तऽ अपन घर वाला के घर पर लाश देखलो। हम कहू, हम कोना विश्वास करिए छठी मैया पर, कोना हम विश्वास करिए? लेकिन हाँ, अपन घर वाला का तो हम एहि दुआरे लऽ कऽ एलियै, अगर छठी मैया हमर घर वाला के जीवित नहीं करती तो यही जल में कुछ कम अपन जान दऽ देबै, अतः से वापस घर नहीं जेबै। कनिया, नहीं घर जेबै। कनिया, अहाँ छठ माई पर, छठ माई के चमत्कार नहीं देखलियै? कियाकि छठ माई में बहुत चमत्कार छै और उनका जे छै सच्चे मन दिल से लगन से पुकार, ओ जरूर पुकार सुनती और अहाँके सुहाग जे छै नहीं उजरत। ओ सर जरूर सुहाग अहाँके जे छै, सुहाग अहाँके जे छै लौटा दे। ताहि चलते जे छै छठ मैया के, छठ मैया के गुहार लगाओ, गुहार लगाओ और सब मिलकर जे छै छठ मैया के गुहार लगाओ ताकि इनकर उजरल घर बस जाए। कन्या, छठ माई से प्रार्थना करू और गुहार लगाओ। छठी मैया है उजरल घर दियौ ना बसाई, छठी मैया है उजरल घर दियौ ना बसाई। विनती करै छी छठ माई, विनती करै छी छठ माई, हम सब मिली छठी मैया हे आबला पर करियौ ना दया, छठी मैया हे आबला पर करियौ ना दया, छठी मैया हे उजरल घर दियौ ना बसाई, छठी मैया हे। जय छठी मैया, जय दिनकर दीनानाथ, जय दिनकर दीनानाथ, जय छठी मैया, जय छठी मैया, जय छठी मैया, जय छठी मैया। पसार छठी मैया हे एक सोहागिन के अहाँ सब हट जाओ। सुहाग दियौ। अहाँ सब हट जाओ, अहाँ सब हट जाओ, पीछे हट जाओ। अहाँ सब पीछे छोड़ दियो, उनका छोड़ दियो। सब ठीक भऽ जेतै, सब छठी मैया ठीक कर, ठीक करथिन। दिनकर दीनानाथ सब ठीक कर देथिन। हे दिनकर दीनानाथ, हे छठी मैया, जतेक हम धर्म कर्म केलहुँ हन, जतेक पूजा पाठ केलहुँ हन, हम सब हिनका लागि जाय, सब हिनका लागि जाय। ई अबला के, ई पुजगरी के लाज रखब, लाज रखब। हे दिनकर दीनानाथ, हे छठी मैया, जय छठी मैया, जय छठी मैया। प्रेम से बाजू छठी मैया की। ई लिया, ई अगरबत्ती के भभूत छठी मैया के नाम लके, दिनकर दीनानाथ के नाम लके, हिनका माथ से लके पैर तक औस दियौ। लिया। लिअ कनिया। लिया, लिया। लगाओ, लगाओ। जय जय दिनकर दीनानाथ, जय दिनकर दीनानाथ, जय दिनकर छठी दीनानाथ। मैया, बहुत आशा और विश्वास लगा अहाँ के नाम भभूत हम अपन घर वाला के लगावे जा रहल छी। हम वही के हाथ में आके हमर घर वाला के जीवित करे छी या हमर घर उजारे छी, सबटा अही के हाथ में। हम माँ, हमर पुकार सुनो। जय हो छठी मैया। जय दिनकर दीनानाथ। हे छठी मैया, ई जल के गंगा समझ कऽ हम हिनका अब छीटै छियै, हिनका प्राण प्राण लौटा दियौ, इन अबला के सुहाग बचा लियौ, जोहाग सुहाग बचा लियौ। जय दिनकर दीनानाथ, जय छठी मैया, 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 जय छठी मैया। भैया ठीक भऽ गेलखिन। हम ठीक भऽ गेलियै। ये हम ठीक भऽ गेलियै। मुँह कान सब ठीक भऽ गेलै। जेहने छलखिन भैया तेहने भऽ गेलखिन। हमर पहिले से बहुत सुधार हमर भऽ आत्मा गेलै। सब ठीक भऽ गेलै, मुँह ठीक भऽ गेलै। आ, किया कानै छी? बाजू बाजू दिनकर नाथ की जय दिनकर दीनानाथ की। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु देख लेलिए छठ माई के जतेक महिमा के वर्णन करी ओतेक कम अइ। उएह में से एगो और चमत्कार अपने लोगन के देखेलहुँ। छठ मैया के चमत्कार अहाँ सब कहबै कि एक ई मतलब अफवाह टाइप के भेलै। आइ काल्हि के जे नवयुवा पीढ़ी छथिन उ कहथिन जे एना थोड़े संभव छै। लेकिन दर्शक बंधु अपने सबके की कही, अगर संभव नहीं छै तब बिहार यूपी समेत पूरा देश भर के लोग आइ आब छठि मनाबऽ लगले हन, से केना? जब तक छठी मैया के प्रति केकरो आस्था नहीं जगलै तऽ केना छठि एते आगा बढ़लै? आइ अपना बिहार यूपी नहीं बल्कि दिल्ली बम्बई समेत देश और विदेश में भी छठि मनाबऽ लगले हन लोग सब। दर्शक बंधु बस अहाँ सबसँ इएह हाथ जोड़ि कऽ अहाँ हम सब प्रार्थना करै छी कि अहाँ सब श्रद्धा भक्ति भाव और जे नियम निष्ठा छठि के छै ओहि के हिसाब से अगर अहाँ सब पूजा करै छी तऽ अहाँ सबके मन के कोनो भी मन में अगर मनोकामना अइ, कोनो प्रकार के घर में अगर उलझन अइ, कोनो भी समस्या अइ, तऽ हमरा आशा ही नहीं पूरा पूर्ण विश्वास अइ कि छठी मैया जरूर अहाँ सबके ओकर निवारण करता और अहाँ सबके घर में हंसी खुशी और खुशहाली भेट जायत और दिन दुगुना राति चौगुना हैत। इएह तरह के मोटिवेशनल ज्ञानवर्धक वीडियो देखबाक लेल हमर सबके जे ई यूट्यूब चैनल छै ए एम फिल्म प्रोडक्शन और फेसबुक पेज छै मैथिली कॉमेडी ढोरबा, ई अपने फेसबुक पेज के फॉलो करब और यूट्यूब चैनल जे छै ए एम फिल्म प्रोडक्शन एकरा सब्सक्राइब कऽ लेब। बढ़िया बढ़िया अहाँ सबके छठि के बाद सामा के भी वीडियो देखऽ के मिलत। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। इएह के साथ प्रेम से बाजू छठी मैया की जय।